रंजना आर्यन मूवीज फिल्म प्रोडक्शन के प्रस्तुति लेखक निर्देशक राजीव आर्यन के धमाका जल्द आबि रहल अछि अपने सबके बीच मैथिली फिल्म घर वाला ड्राइवर कन्या खलासी। शिवा साला ई शिवा सर के दर्द बनि गेल हमर। किछु सोचू भाईजी एकरा बारे में, किछु सोचू, नहीं तो 2 कौड़ी के रिक्शा वाला आय अहाँ के हवेली पर ठुक के गेला, काल्हि ओ रिक्शा वाला अहाँ के घर में आबि के तांडव कऽ के जायत। किछु सोचू ओकरा बारे में। जतऽ जेबी तोरा ओतऽ पहुँचे तौ, टेम्पू में नया नया गाना सुने तौ, तोरा घर तक, तोरा घर तक जाके पहुँचे तौ, टेम्पू वाला खड़े खड़े लेतो, तोरा घर तक जाके पहुँचे तौ, भाड़ा तोरा खड़े। निकाल ओकरा, जमीन फाड़ चाहे आसमान चीर, लेकिन ढूंढ के निकाल। 24 घंटा, 24 घंटा के मोहलत छौ तोरा पास, जिंदा या मुर्दा, नहीं तो याद राख दरोगा, तू थाना के नहीं रंडी खाना के दलाली करत नजर एबे, कियाकि हमरे नाम नागा अछि।